पढ़ाइके लऽ कऽ उमर जहन भऽ जाइ छै, जॉब लऽ लै छथि लड़की, तऽ लड़कीके ओ चीज देखेबाक चाही जेकि माँ, हम बेटी नहि बेटा छलहुँ हेँ जे अहाँके हम मतलब मनोकामना पूर कऽ रहल छी। अहाँके हर ख्वाहिश हमहूँ पूरा करबै। एगो बच्चोके होइ छै जे माय बापके सपना हम पूरा करियै, आओर करबाक चाही। ई नहि कि नहि करबाक चाही। कखनो अपन माँ बापके अपन अन्दर नहि करबाक चाही। शिक्षा किएक लोक कहै छै जे दू अक्षरके ज्ञान ओहि दुआरे कहै छै ने। लेकिन एखनका टाइम ई छै ने, केओ केओ शिक्षा प्राप्त केलाके बादो ओहि शिक्षाके यूज केना कयल जाइ छै से नहि बुझै छथिन, क्लास केलाके बादो नहि। लेकिन बुझबाक चाही कि माता पिताके बाद जे छै ने से गुरु सभसँ पैघ छथिन। माँ बापसँ पैघ गुरु छथिन। किएक तऽ एकटा अगर साथ इंसानके किछु जाइ छै ने, तऽ बस उएह शिक्षा जाइ छै, आओर किछु नहि जाइ छै। चाहे ओ कतबो पढ़ि लेने छथि, कमा कऽ 10 गो बिल्डिंग ठाढ़ कऽ लेतथि तऽ 10 गो हीरा मोती हर किछु लऽ लेतथि, लेकिन किछु हुनका जहन अन्त समय एतनि तऽ साथ नहि जेतनि। साथ एकेटा शिक्षा जाइ छनि। तेँ अपन गुरुके मान सम्मान केनाइ कखनो